कथू दियो रोटी तोटी कथू लेभी। मैं गई मैं तू छेन पर बैस के किया खा रहल छी? संस्कार सब खत्म भ गेल छौ की? माँ यार कौन बड़का बात हो गेलै अगर ओ छेन पर बैस के खाइए रहल छी तो। तोरा सब जगह अब चेस्ट बच्चा ला तो कोनो भी चीज बड़का बात नहीं छौ। चुपचाप नीचा उतर के ना तो यहाँ बेलन से मारबो एखने। नीचा उतर। बौआ आई फेर लेनौ। पोछ देबे ना माँ यार, कोन बड़का बात भ गेलै? बड नीक। एखन तक तऽ 3-4 टा लोग ऐंठ पर से चलियो गेल हेतै। तोरा सबके मोन में कनिको विचार नहीं होइ छौ ऐंठ कुटकी होइ छै? हम दिन भर केने केने बेहाल भेल छी आ तू सब छे भरि दिन हमर काज बढ़बैत रहै छै। दाय के दाय केहन जुग जमाना आबि गेल छै आइ काल्हि, केहन क्षुधर लोक सब भरल छै दुनिया में। के कथी भऽ गेल से? वएह पटना वाली के घर में गेल छलियै, वएह हाथ से तरुआ तर रहल छै, दोसर हाथ से लोकि लोकि के खा रहल छै। केहन भरछुलाही छै। बाप रे केहन लोक सब आबि गेलै आइ काल्हि, किछो करैत रहै छै। कतौ अपैत कुपैत के ठिकान नहि। वएह चूल्हा पर माछो माछ बनाबैत हेतै ओ सब। कतौ पूजा पाठ दान धर्म सब खत्म भऽ गेल छै।